लोक कहैया हमरा जबर नंगटीनी। आज्ञा केना न रहबै नंगटीनी? गयो फिफी हमर दियादनी के बेटा है। आय कही त भाई बहिन में बहिन के न चिन्है लाइन मारतै। आ आबा आबा दही ओकरा हम देखै छी। बड़े तखन से हिरी फिरी करैया। पगले ठबा कहीं के कतौ देखबै तब ना। देखी आबि गेलै। हाँ, केना घोड़ा जकाँ ठठियाइ छै तो। काकी, गोर लागै छियौ। कथी कहले? काकी, गोर लागै छियौ। हम बड गोर छी। तो कह, हम के होब? काकी। सुनही, हम होबै काकी। हाँ। आ काकी के बेटी के होता? तोहर बेटी हमर होय वाली बहू। होय वाली बहू? हाँ। वाह वाह, जमाना गए गए। देखी बड़े में से बुढ़ाई रे अमर की बोल की बाल आ गया रे। काकी के बेटी बहिन होय है के बहू होय? चुप के मर्दानी काकी, तू ई बात बोल, ऐ दुनिया में जब लड़की है सब जब बहिनी मान लेबै तब बियाह करबै केकरा से? बियाह? हाँ। आ गया गा। कोई एहन माय बाप भेटत है जे अपना बेटी के भंटा गाछ में फांसी लगैतै? कोई नहीं बियाह दान करतो, बुझलही? सबसँ निमन दुनिया कुत्ता से बियाह कर ले, जिंदगी भर खुश रहबे। भाग भाग के हम बात बतबै, हमरा पास कोई चीज के कमी है की? तोरा ना मालूम हो? बोल ना। फिल्म नहीं मालूम होता? 4 बीघा जमीन है। हाँ। आ दू तल्ला बिल्डिंग है आ दू गो बॉर्डर है। हाँ। गई दैया गई गई, तल्ला बिल्डिंग के धमकी देखबैया। आइ गया, कनि ध्यान से देखै जाइ छी। दू तल्ला बिल्डिंग एकरा काम लगतै? लगतै का? आगा शरीर एतऽ के है एकरा जब टॉयलेट में जिंदगी बीती जतै आ दू तल्ला बिल्डिंग के धमकी। रे मरकी वाला, संपत्ति देख के कोई नहीं लोभ होतो, बुझलाई कि ना? हमर बेटी पसीन कऽ लेतै तऽ बियाह करा देबै। गे, तू अपन बेटे एक बाजी बजबी, देखे कैला ने पसंद करे हमरा। बजबिया? हाँ। बौआ। हाँ माय। एने आबा। गो, तू तऽ कोनो काम नहि हमरा आराम से कर दै छै। एने आ। गई माय, गई गई, मरते वाला कथी कथी अपना घर में? गैया के झबा पार पार होतै। आइ गे माय, ई कथी करी अपना घर में? कथी करी अपना घर में गई? एने आ। तोरा सखी ना तोहर हाथ मांगा आयल हो। हमर हाथ? हाँ, तऽ पहिले लात दही बर्दाश्त होतै तब ना हाथ देबी। ए, पूछ लियै। हाँ। पिपी। हाँ ममता। हमर माय तऽ मायने दे देलियै। हाँ। आब खाली हमरा माने के के माय जो ना अपना तू के बियाह जल्दी भऽ जेतै। ओहि साल में। हाँ। गई दैया, हमरा माय के समैला बड सौ बड़ सकतो ना। हाँ, या या पूरा कर देलियै पिपी राजा। रानी। की बाल गई थई? बियाह कर हमरा, बियाह कर। या मरना मरना की? गई माय, तू कहने छलियै फाड़ दिया लागी, आ मरके वाला के फाड़ दिया हम पीछे। चिरा देतै कुत्ता के बच्चा। बौआ। ओ काकी। आइ रे, लात बर्दाश्त भेला? बियाह के बाद कल बता। गई दैया गई गई, हाथ देना, हाथ देना, बोलती बंद करा दे। मोनो में फर फर। हेलो। कर दे बिया कर दे मार बाबा खन खन घटाइए दे काट दे ना काट दे ना तू टुकड़ी कुत्ता के छोड़ दे मार के बिया के चुपचाप निकल जो हमरा घर के लग से ठीक चल जमाई बेसी पकड़ में निकल सारा भगवान केन बगला हमरा नसीब में कोनो लड़की लड़की नहीं निकला आ नहीं निकला त उठा ला कैला जाय धरती पर बोझ लागा छोड़ रे फिफी कैला करै छी नहीं की कोई टेंशन नहीं तै दुआरे कनै छी तोरा कथी के टेंशन हौ थाउ कहियो कलकतिया वाली के बेटी ने हां हां तेकरा से बहुत प्यार करै छी लेकिन उ सब मानबे नहीं करे सार मान तो के ना तू छी एतबा टाका ओही ओते टाका कल कोनो आइडिया हो तो दे ना एडिया हां एडिया हां एडिया हां कौन एगो बाबा वायरल बाबा हां आठी मोनी मंत्र देतू ने हां आ ओकरा जे खिया देबी त कहियो ने छोड़तो नहीं छोड़ता तेरी कोन बात के चल ना जाय भी हां चल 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 ओम मठियाय नमः ओम मठियाय नमः। बाप रे बाप ये बहुत दिन के बाद अइलिया 12 साल से तपस्या करी छलिया अब आठी बाबा में तते शक्ति चलि आइल है कि कुछो कर सकिया आप कतौ नहीं जबै अपना कुटी में लिया अइया विश्राम करै छी आ जे भगवान सब अतै तेकरा सब सब कल्याण करबै मन थाकि गेल हबै हे राम। ओम मठियाय नमः चल ना कते दूर या है रे मठियाय नमः ओम मठियाय गोर लगै छै बाबा कल्याण हो बाबा कल्याण हो लागै छियै बाबा बालक हां रे तोरा तो चिल्लियो तू मनु के बच्चा छे हां मुदा ई बेंग के बच्चा के हौ हे बाबा बेन ने कहा हम मनुख छियै मनु छियै हे राम कनका दिन के लागे हम तपस्या करे के चल गेलियै इंसान सब बेंग के बच्चा बेंग मछली के बच्चा सब पैदा करे लगलै अब तू है ना जानबा हे तू कन कान फिट लगे छै दूरे रह कहलो बालक हां तोरा कौन समस्या पड़ गेलु कैला ले आठी बाबा के दरबार में हमरा कोनो समस्या ना है तब ओकरे समस्या है रे ओकरा कौन समस्या रहतै ई त खुद के समस्या है आय हो बाबा कि हम छोट छोट समस्या नहीं हतै रे समस्या आजकल केकरा न है उहे समस्या के निवारण करे के लेल हम तपस्या कर गेल छलिया सब के समस्या सब रंग होय है तू कहबे तब न बुझबै बाबा हां तोरी अरे के नाम सुनने छिया खाने पर कई अंतर्यामी छै सत्य छै हमरा के नहीं पता चले कि समस्या छै ए ई आठी बाबा के जमाबी है नहीं बाबा आठी बाबा के परीक्षा ले छै रे रख बालक हां बाबा रे तोर पूरा जन्म कुंडली उतार देबो उतारा ना पूरा जन्म कुंडली उतार देबो खाने की समस्या है तोर चेहरा के हाव भाव से पता चली हौ कि तू एगो एगो से प्रेम करी छै सही बात कहला बाबा लेकिन समस्या में ई समस्या है कि उ लड़की तोरा भाव नहीं दे उहे त दिक्कत है हां बाबा भाव के ना देते ई है चुटी लेखा आ उ पहाड़ टाटा ए रे आठी बाबा सब समस्या के निवारण है तू टेंशन नहीं ले रे एहन मोहनी मंत्र मारबौ एहन मोहनी मंत्र मारबौ कि उ लड़की हमेशा के लागी तोहर भर उहे त चाहै छी बाबा हमर मर जाय ओइ महीन के महीन के खर्च कर पड़त बाबा खर्च के बात न करा ओकरा लागी त हम जान भी देला तैयारी छियै हे आशिक है प्रेमी है गधा पागल भी है हां बाबा रे जाने दो देबे तो विवाह केकरा से करबे? लड़की से। रे जिंदा रहबे तब ना। रहबै की? देख देख रे उहो रुपया हम नहीं ले छियै, बाबा के बहु लेते। रे मूर्ख बालक। हां रे बाबा भी बाल ब्रह्मचारी है। गलती भ गेलै बाबा। मोहनी मंत्र दियो कि नहीं? हां तो पैसा निकाल। अंतर मंतर घोंगा जंतर लाइक जो मोहनी मंत्र बालक। हां बाबा ले ई मोहनी मंत्र संभाल के रख। हां हां आ केहू ना के तो अपना प्रेमिका के खिया दिए। रे जहां ये बेर भेल कौ बुझी हमेशा के आगे तोहर भर 100% ला। हां कल्याण कल्याण कल्याण। आठी बाबा की जय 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 जय। केना हो भाई साहब, हो तोरो सब के केकरो प्रेम में समस्या हो आ जेकरा सब के प्रेम में समस्या हो चिंता नहीं कर, हो सबके जोड़ी लगा देबो। हमर मोबाइल नंबर लिखला 98 076 88 88 1। बम बम बोले कैलाशपति हर हर महादेव हर शिव हर शिव शंकर मुरारी। आय हम बड़े खुश छियै, बाबा लग गेल छलियै, बाबा टहने टहने कलकत्ते टहने हम के लिए। मुदा समस्या ई केना देबै ओकरा? आइडिया आइडिया। हां आबि गेलै। जब जब कोनो मुसीबत जब पड़े है त गधो के बाप मन मन मरे ई त हमर माय अरी के खेल मनसा दीदी के है गए हम छियै। कई दैया गई कैला एते हल्ला करे जाय जाय है गे my गे पिफी तू। हां कथि कहलहिया दीदी? दीदी हां गई गई my गई गैया के सब चांद उइ गेलै। चांद के छोड़ दी बाबा आया हो। कथि नहीं कथु सुनना आई न बहुत खुशी के बात है। हां बड़ खुश बुझाइ छै। हां तो तोर बियाह फिक्स भ गेला? भाग कर भी तब कथि नहीं कथु आई न।